हाथमे उठौने टीनक पेटी, माटिमे लटपटाइत पैर आ आँखिसँ दहो बहो नोर। देवनाक माय जे छै से हकासल पियासल बखौर जेना लागल बेटाके लऽ कऽ बस पकड़ाबै लए जाइत छलखिन हेँ। देवना हँ एकटा बहुत पिछड़ल गाँवके एकटा होनहार जे छै से बेटा छलैए। बाप नैनिएटामे मरि गेल रहथिन ओकर। जेना तेना कऽ कऽ मजूरी कऽ कऽ बर्तन तर्तन माँजि कऽ जे छै से देवनाक माय ओकरा पढ़ौलखिन आ देवना सेहो बड़ा होनहार छलैया। लेकिन ओ जे गरीबी, जाहि गरीबीसँ देवनाके परिचय छलै ओकर आभास बहुत नीक छलैया ओकरा, जे केना माय कष्ट कऽ कऽ हमरा एहिठाम तक अनलक है, ओ बड़ नीकसँ जनै छलै। आ ओकरे ओ लगनके जे छै से प्रतिफल छलैया जे देवनाके I I T B H U मे सिलेक्शन भऽ गेल रहै इंजीनियरिंगमे। हालाँकि देवनाके मायके लेल जे छै से ओ इंजीनियरिंग की होइ छै नहि होइ छै ओ से तऽ नहि बुझल छलनि हेँ, लेकिन बड़ खुश छलीह ओ जे बेटा इंजीनियर भऽ गेलै, इंजीनियर बनतै। आब ई इंजीनियरिंग की होइ छै नहि होइ छै अब से ओहि मायके नहि पता छलै। माय तऽ ओ बस इएह उधेड़ बुनमे आँखिसँ नोर बहैत जे बेटा जा रहल अइ दूर, जे बेटाके सीना लगा कऽ करेजा लगा कऽ सटने रही, बेटा जा रहल छै आइ। खैर इएह उहापोहमे इएह सोचमे ओ रस्ता सफर कटि जाइ छै आ कच्ची सड़कसँ निकलैत टुटलाहा रोड पर अबैत राजहंस बस सेहो भेटै छै आ बसमे चढ़ि देवना जे छै से निकलि जाइ छै शहरके लेल। बड़ा लगनसँ जे छै से देवना एहिठाम तक पहुँचल छलैए। प्रतिभावान तऽ रहबे करै, लगनशील छलैहे। नीक नम्बरसँ आई I T सेहो पास केलकै आ तकरा बाद बम्बईके एकटा कम्पनीमे देवनाके बढ़िआँ पद पर नौकरी भेट गेल। गाममे खुशी मायके लेल सहजहि जे छै से एकटा सपना साकार भेलै। हँ, एहि 5-6 सालके जे समय रहै देवनासँ दूर रहबाक, से मायके बड़ कचोटैत रहै। खैर, नौकरी भेलाके बाद देवना आब देवनासँ देवन बनि गेल छलैए, देवन जी बनि गेल छलाह। तकरा बाद बहुत कोशिशके बाद जे छै से देवना मतलब देवन जी अपना मायके बम्बई लऽ कऽ आबि जाइ छथिन आ बहुत रख रखावमे जतेक प्रेम स्नेह हेबाक चाही ताहिमे कोनो तरहक कमी जे छै से देवन नहि करै छै। आ मुम्बइएमे एकटा घर लै छै, फ्लैट लै छै आ ताहिमे मायके जे छै से आनै छै। हालाँकि माय गाँवसँ कहाँ जाय चाहै छलैए दूर। माय जे छै से की फ्लैट ककरा कहै छै सेहो नहि देखने रहै, सेहो नहि बुझै छलै। कते बेर कहै छलै लोकके जे फ्लाइटमे रहै लए जाइ छी। मायके फ्लाइट आ फ्लैटमे कहाँ अन्तर बुझल छलै। ओ तऽ उएह जे छै से घर टुटलाहा टुटली झोपड़ी मड़ैया, अच्छा घास फूसके घरसँ बाहर कहाँ, आओर बल्बो नहि देखने रहै कहियो। खैर, माय गाँवके जे सहमिलू एकटा समाजक जिन्दगी छलै ताहिसँ निकलि कऽ ओ फ्लाइट मतलब कही जे फ्लैटमे पहुँच गेलखिन। लेकिन तैयो जे छै से तमाम खुशी मिललाके बाद, तमाम सुख मिललाके बाद जे छै से देवना अर्थात देवन जीके माय जे छै से गाँवके बड़ याद करैत रहथिन, जाहिठामसँ बर्तन माजि कऽ मजूरी कऽ कऽ देवनाके परवरिश केने छलखिन। माय बेटाके कामयाबी देख कऽ प्रसन्नचित तऽ छलीहे, प्रफुल्लित तऽ छलीहे। किछु दिनके बाद जे छै से देवनके एकटा मल्टीनेशनल कम्पनीमे, एकटा बड़का कम्पनीमे अमेरिकासँ नौकरीके ऑफर अबै छै आ तकरा जे छै से देवन स्वीकार कऽ लै छै। माय तऽ एकटा असगर छलखिन हेँ मुम्बईमे। तकरा बाद देवना मतलब देवन जी ई निर्णय लै छथि जे आब हमरा अमेरिका जेबाक अइ। माय फेरसँ एक बेर जे छै से कानऽ लगै छथिन जे एक तऽ तू गाँवसँ आनि कऽ एहिठाम राखि देलए, आब एहिठाम हम असगरे केना रहबै? तऽ देवन कहै छनि जे तोरा लेल हम तमाम तरहक व्यवस्था कऽ देबौ, एहि घरसँ तोरा बाहर निकलबाक कोनो जरूरत नहि छौ आ किछे दिनके तऽ बात छै, ओहिठाम जाकऽ आ तोरो लए जे छै से वीजा पासपोर्ट बना कऽ तोरो ओहिठाम लेने चलबो। खैर कोनो तरहे मायके मना लेल जाइ छनि, माय मानि जाइ छथिन आ तकरा बाद जे छै से देवन चलि जाइ छै अमेरिका। अमेरिकामे जाकऽ एकटा नीक पद पर कार्य करैत ओतहिए जे छै से एकटा एन आर आई सँ देवनके विवाह भऽ जाइ छै। तकरा बाद देवन देव भऽ जाइ छथि। कनेक ध्यान देबै जे देवनासँ देवन आ देवनसँ फेर अमेरिका जाकऽ ओ देव भऽ जाइ छथि। एम्हर माय टकटकी लगा कऽ जे छै से बेटाके आस तकै छै, फोनक प्रतीक्षा करै छै, बाट जोहै छै, मुदा अपन प्रेममे अपन एकटा नया जीवनमे देव ताहि तरहें जे छै से खुश रहै छै जे मायके याद कहाँ। एहि बीचमे 6 मास भऽ गेलै। कतेक बेर माय कोशिशो केलकै जे फोन करियै, मुदा केना करतै, नम्बरो नहि छलैया। बस फेर की, एक बेर दू बेर कोनो माध्यमे जे छै से देवना तक पहुँचबाक कोशिश जरूर केलखिन ओ देवनाक माय, लेकिन सफल नहि रहली। एम्हर मास 2 मास 4 मास बीत गेलै, 6 मास बीत गेलै। देवनो के कहाँ सुधि रहे जे हमर कोनो मायो अइ। ओहो अपना नया संसार में खुश देव बनि कऽ एकटा नया रौब, एकटा नया रुतबा, मुदा माय कतऽ तकर कोनो खोज नहि, कोनो पुछारी नहि। लगभग 4 माससँ ओ घर बंद छलैया जाहिमे देवनाक माय रहैत रहथिन। पड़ोसी सब अगल बगल के जे घर में जे फ्लैट में छलखिन हैं हुनका लोकनि के किछु शक जेना भेल छलनि हैं। आ ताहिके बाद ओ सब पुलिस के सूचित करै छथिन जे 4 माससँ ई घर नहि खुजलैया, आखिर की बात छै। पुलिस अबै छै, घर के ताला तोड़ै छै। ताला तोड़लाक बाद जे अंदर के दृश्य छै ओ देखलाक बाद सब गोटा जतेक गोटा छै से विस्मित जेना भऽ जाइ छै ओहिठाम। कारण देवनाक माय एकटा कंकाल के शक्ल में जे छै से ओहिठाम शक्ल में नीचा में जमीन पर जे छै से पड़ल छथिन। संभवतः हुनका कोनो कष्ट जेना भेल हेतनि। पलंग पर से उतरि कऽ ओ किछु पकड़ै के लेल जे छै से कोशिश केने हेथिन आ शायद तह काल में जे छै से प्राण छूटि गेल हेतै बुढ़िया के। और 4 महीना में ओकर हाड़ मांस सबटा गलि गेलै। चेहरा में जान तऽ रहबे नहि करै जे गंध बाहर निकलतै। ओहि दृश्य के देखनिहार तमाम आदमी बस आह निकलैत, बस आँखि सबके जे छै से दहो बहो बहै छलैया। एम्हर देवना मदर्स डे दिन अपना कनिया संगे मिलकर फेसबुक पर फोटो लगाबै छलै, happy mother's day. Bombay police के एकटा अधिकारी के फोन देवना के नंबर पर जाइ छै और सूचित कयल जाइ छै जे अहाँके माय के निधन भऽ जाइ छै। बहुत बेसी देवना के कोनो तरहक जे छै से विस्मित के भाव जे छै से ओकरा चेहरा पर नहि छै। हँ, ओ जरूर कहै छै कि हम आबि रहल छी। नमस्कार, हम ललित नारायण झा। कहबाक अभिप्राय ई जे देवना से देवन आ देवन से देव जरूर बनू। फेसबुक पर माय बाप के फोटो अवश्य लगाओ, डे सेलिब्रेट अवश्य करू, लेकिन कनेक सोचू जे जतेक पैमाना पर, जतेक संख्यामे स्नेह हमरा सब एक दिन माय बापके दै छियनि सोशल मीडिया पर, अगर अपना व्यक्तिगत जिंदगीमे ओतबे प्यार जो हमरा सब, ओतबे सम्मान जो हमरा सब डेली अपना माय बापके दी या दैत रही या दैत होय, तखन फेर एहि देशमे एतेक वृद्धावस्था आश्रम केना चलै छै, केना फड़ै फुलाइ छै? आखिर एकरा लेल जिम्मेदार के? बहुत बहुत धन्यवाद अपने लोगन के। एकटा और प्रेरणादायक स्टोरी के संग, कहानी के संग अपने लोकनिक सोझा उपस्थित है। ताधरि के लेल धन्यवाद, नमस्कार।